नमः। ॐ नमो नमः। ॐ नमो नमः। ॐ नमो नमः। अरे कतऽ रहि गेल छलहुँ? अहाँ से पहिने तऽ हम औरत खरीदारी कऽ लै छी। अरे हमर खरीदारी तऽ कखन ने खत्म भऽ गेल छलै, लेकिन ई माया प्रसाद समय के सत्यानाश कऽ देलक। जे छै से छै। तऽ अहाँ के इनका चक्कर में पड़े के कोन काज छलै? अगर अहाँ के खरीदारी भऽ गेल छलै तऽ अहाँ घर आबि जेतौ। अरे केना आबितहुँ भाग्यवान, ओ अपन पूरा पैसा हमरा सम्हारऽ के लेल देने रहै। से किया बाबूजी? ताकि अगर कोनो पॉकेट मार ओकर पॉकेट मार के जाए तो खाली हाथ जाए। जे छै से तऽ छै। फिर बाबूजी पॉकेट मार अहाँ के जेब काटि ली तऽ? जे छै से ये तऽ हम बिसरिए गेल रहियै, तखन तऽ लेबऽ के देबऽ पड़ि जाइता। बाबूजी लेबऽ के देबऽ नहीं पड़ता है, सिर्फ देबऽ देबऽ पड़ता है। उ तऽ शुक्र मनाओ कि पॉकेट मार के नजर अहाँ के जेब पर नहीं पड़ले। अरे नजर तऽ तखन पड़ते ने जखन माया प्रसाद एक जगह कतौ रुकल रहिता। अरे एक दुकान से दोसर दुकान, दोसर दुकान से तेसर दुकान, एतऽ से ओतऽ, ओतऽ से ओतऽ भगबैत रहल। देखली माँ, हम नहीं कहै छलियो माया प्रसाद अंकल ना चुन चुन के दुकान वाला सबके परेशान केने हेथिन। अरे इहो कोनो कहऽ के बात छै, ओ छैहे हन जे छै से छै। मगर समये को कोनो मोल छै कि नहीं? अहाँ के चक्कर में सबके पेट में दर्द भर रहल छै। अरे भाई तऽ एते किया खाइ छी जे पेट में दर्द होइया? बाबूजी खेनाइ के वजह से नहीं बल्कि भूख के द्वारे पेट में दर्द भ गेल। अरे माया प्रसादी खुद तऽ भूखल रहिते छथिन और साथ में सबके भूखल राखे छथिन। एहन बात नहीं छै शकुंतला, माया आदमी नीक छै, ओकर हरकत छै ने ओ खराब छै। जे छै से हुनके हरकत के नकल बखूबी हमर तुलसी उतारे छै। यो बाबूजी ई खाली हुनकरे ने अहूँ के बहुत नीक नकल उतारैया। हाँ? आप उतार नकल? नहीं नहीं उतार लो उनका सामने। की? कर ने। शकुंतला हमर बेटी एते पैघ भ गेलै जे हमर नकल करऽ लागल। हाँ बाबू उतार नकल। आप की भेल? प्रॉमिस बाबूजी। उतार उतार, हमरो मनोरंजन भ जायत। अरे ई जे आइ काल्हि के नेता छै चार पाई में छुपल खटमल सनक होइ छथिन। एक बेर हाथ में जे आबि जाए तऽ मसल के राखि देबै एकरा, जे छै से छै। वाह बुच्ची वाह, मोन प्रसन्न कऽ देले तू, बहुत बढ़िया केले, घर में सबक मोन लागल रहते। अरे भाई सब पहले अपन अपन सामान तऽ देख लिअ तखन खाना खायब, पसंद आयल कि नहीं? यो बाबू की गप कर रहल छी, हर साल के जकाँ अहाँ हमरा सब ला मनपसंद कपड़ा आनने हैब। अरे ओ ठीक छै बौआ, लेकिन एक बेर देख ले, अगर पसंद नहीं एलो तऽ एखनो जाके शॉपिंग कऽ सकै छी, हमरा लग जेब में बहुत पैसा अछि। हाँ। अरे देखू बच्चा अहाँ सबके लिए हम की की तोहफा लऽ के एलहुँ हैं। अच्छा प्रिया बेटा ई जींस के पैजामा अहाँ के लेल। बाबू ई तो चिन्हल जानल बुझाई छै। अरे बेटी पूरा 400 के छै, तखनो जानल पहचानल नहीं बुझेतै, केहन बात कर रहल छी अहाँ। और हाँ रुचि बेटा ई साड़ी अहाँ के लेल। बाबू लागैया जेना पैकेट बदलि गेल है, ई तऽ दुलारी के साड़ी लागैया। ई साड़ी तो पिछले साल दशहरा में लेने रहिए। ई छौड़ी पागल भ गेले है कि पूरा 700 रुपया के लेलिए है हम। पता छौ दुकानदार बड़ मुश्किल से 30 रुपया कम केलकै है और तू कहै छे जे दशहरा पर तू खरीदने रही। ए देख की रहल छे, धोती उठाओ और अंदर जो तुम दबा के। बाबू हमरो ध्यान में आबि रहल ये, ई त हमर 2 साल पुराना जींस छै जे हम बाढ़ पीड़ित के दान में देने रहिए, दुलारियो देने रहे छै ने दुलारी? हाँ। चुप। बुच्ची देख एहन किछु होइ नहीं छै, एकटा बात बुझि ले बढ़िया से, बाढ़ पीड़ित के लेल देल गेल दान कहियो हुनका तक पहुंचैते नहीं छै, घूमि फिर के मार्केट में आबिए जाइ छै। अरे ई तऽ नीक बात छै ने, घरक सामान घर में वापस आबि गेलै। पिछला जन्म में राक्षस छलै की कान में आबि के की है करै छै। बाहर जी के हम डैड। डैड, डैड नहीं कह हमरा, डैड नहीं कह हमरा, कियाकि जखन कखनो तू हमरा डैड कहि के बजाबै छै लागैया हमरा डैड भऽ गेल। अहाँ हमरा लेल कुछ अनलौ कि नहीं? हम आनने छियौ ने, ई शर्ट पूरा 200 रुपया के छै। वाओ, हाँ? रे ई शर्ट तऽ टीना हमरा बर्थडे गिफ्ट देने रहे, अहाँ लग कतऽ से एलै डैड? की? She! हमरा लगैया अहाँ ई सब कपड़ा चोर बाजार से लऽ के एलहुँ हँ। चोर लागै छौ तोरा हम? की बाबू साल में एक बेर तऽ हमर कपड़ा बनैया और अहूँ ना फाटल पुरान लए के आबि जाइ छी। अच्छा हमर तऽ छोड़ि दिअ, कम से कम अहाँ अपन जमाई बाबू ला तऽ किछु लेने हेबै। आनने छियै ने। सच्चे? हाँ। खादी के कुर्ता पैजामा। हर साल हिनका लेल खादी के कुर्ता पैजामा लो आने छियै, कहियो सिल्को पर हाथ दऽ देल करियो अरे बाबू। बुड़बक भऽ गेलै कि तू हैं? पिछला कई साल से हम सिल्क के हाथों नहीं लगेलिए हैं। ओनाहू जब्या बाबू के तो दुकाने पर बैसऽ के छै, हमरा जकाँ कोनो हिनका शादी ब्याह में जाके छै। बाबूजी रुचि सही कह रहल छै कि मतलब एहि बेर किछु सिल्क के भऽ जैतै तऽ आब हम शुरू भऽ गेलहुँ। नहीं नहीं, मतलब हमर कहै के मतलब छै कि ओ जे अपने आनलियै ओ बड हाँ, नीक लऽ एबै, छै। लऽ एबै। अगिला साल अहाँ के लेल सिल्क के कुर्ता पैजामा लऽ एबै। बहुत हैं? बहुत धन्यवाद, अहाँ महान आत्मा छी। आत्मा केकरा कहि रहल छै? जिंदा छी एखन हम। पागल भऽ गेलहुँ अहाँ सब, पागल भऽ गेलहुँ अहाँ सब। ए की लागैया अहाँ सबके पैसा गाछ पर उगै छै, माथक पसीना पैर तक आबै छै, तकर बाद जाके पैसा आबै छै। ओकरा ओहिना उड़ा दिए फ्री फंड में। ई की कहि रहल छी अहाँ? अपना बाल बच्चा पर पैसा खर्च केनाइ कोनो पैसा खर्च केनाइ होइ छै की? अच्छा तऽ दुनियादारी आब अहाँ हमरा सिखायब। हाँ। अहाँ से तऽ मुंह लगेनाइए बेकार छै। सुनू इमहर आउ। और नजदीक आओ। बिना मुंह लगेने चारिटा बच्चा पैदा कऽ लेलहुँ। यौ धरती। चलू नीक भेलै, अहाँ सबके हमर आनल चीज पसंद तऽ आबि गेल। हाँ ओ तऽ पसंद अयबे करतै, ओना अहाँ के कोन भरोसा, अगर अहाँ दोहरा के बाजार चल जैतो ता माँ जी हम सब भूख हड़ताल पर बैठ जेतो। ओना बाबूजी अहाँ माँ के लेल की अनलियै? अच्छा ही एहि बूढ़ कनिया ले की आनू, जे अनलहुँ से एही में अछि, लिअ देख लिअ। साड़ी तऽ खूब नीक यऽ। आइयो हम अहाँ के कतऽ से बुढ़िया लागै छी? बिना चश्मा के तऽ अहाँ हमरा जवान लगै छी। ओ तऽ नीक छै कि अहाँ मार्केट चश्मा पहिर के जाइ छी। पता है अगर ई बिना चश्मा के मार्केट जेतै ना तऽ हिनका मार्केट के सब बुढ़िया मौगी जवान लगतैन। देखली कैलाश, देखली, देख अपन भाई के देख, वो अपना आप के बूढ़ मान लेलखुन। ओना माँ एहि साड़ी में तऽ अहाँ एकदम नव ब्योती कन्या सन लागब। देखलिए बाबूजी केना चिढ़ा रहल छथिन अहाँ के? पता छै पता छै, इहो ना अपन मोनक भड़ास निकालि रहल छथिन मजाक मजाक में। अरे नहीं माया, ई बाबू के अपन अंदाज छै। अच्छा बाबू, अहाँ सबके लेल किछु ने किछु आनलहुँ यार, अहाँ अपना लेल की आनलहुँ यार? अरे कैलाश बच्चा, जे छै से हमर सब कपड़ा धोला के बाद न भऽ जाइ छै, आनऽ के कोन काज छै? देखले कैलाश, इहो ने चश्मे के कमाल छै। नहीं तऽ तू बता, कोनो कपड़ा धोला से नव होइ छै की? नहीं। बाबूजी अहाँ अपन आँख बंद करू ना प्लीज। ये कनिया, एखन हमर आँख बंद हुअ में बहुत समय छै, एकर कन्यादानो करबऽ के छै। टन टन एक्शन। अरे भाई हमर ई आँख के सामने अन्हार क्या भऽ गेल? एखने बत्ती जरते बिल्कुल अपने आप अन्हार से इजोत भऽ जेतै। हैया लिया बाबू, बच्चा, अन्हरिया दूर भऽ गेलै। अरे हमर कन्हा पर के बैस गेल रे? बाबूजी सरप्राइज। यस। अरे अरे वाह, ई शॉल के दान केलक बउआ। माया की? की बाबू अहूँ ने हम सब एतेक प्यार से अहाँ लेल साल आनलहुँ ये, आ अहाँ माया काका के। अच्छा बाबू, माया काका कहियो केकरो दान देलकै ये की? अरे बउआ हम मजाक कर रहल छी, मोन पर नहीं ले। अच्छा ई बता, ई अनलक के? हम और भौजी। अच्छा हम कतऽ गेलहुँ? अरे हाँ बाबूजी, ई मक्खी चूस भैया छथिन ना, इहो शेयर केलखिन हमरा सब संगे। हे गे, एहन मक्खी के जूस हम नहीं चूसै छी। कैलाश ओ तोरा कंजूस कहे छौ, बूझल कर। अच्छा आएंगे तुलसी के मैं कॉलेज जा बरिया तू पैसा मांगे अभी है, तखन हम तोरा बतेबो। Don't worry भैया, हम पहले से भौजी संग पैसा के सेटिंग क लेने छी, हमरा अहाँ से पैसा मांगे के कोनो जरूरत नहीं है। देखली कैलाश, माया के घर जा जा के इहो सेटिंग केनाइ सीख गेलो। बिल्कुल। एकरे कहे छै खरबूजा के देख के खरबूजा के रंग बदलना है। सुमति कुमति सबके उरे रही हाँ, नाथ पुराण निगम सकही हाँ। जहाँ सुमति तह संपत्ति नाना, जहाँ कुमति तह विपत्ति निदाना, जहाँ कुमति तह विपत्ति निदाना। ओम नमो नमः,